गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आठम दिनके कथा दऽ रहल छी। आठम दिनके कथा अइ गौरीके बर बराती। जहन माता तपस्या कऽ कऽ आबि गेलखिन हँ तऽ सप्तऋषि एलखिन अरुन्धतीके सङ्ग, वशिष्ठ मुनि एलखिन हँ दिन ठेकऽके लेल महादेवके कहलखिन हँ हिमालयके जे माता गौरीके विवाह हेतनि हँ महादेवके सङ्ग। से महादेवके सब तारीफ सुनेलखिन हँ महादेव एना महादेव ओना। अरुन्धती सेहो सुनेलखिन हँ। मैनाके कहै छथिन जे अपनेके हौ भाग्य अइ जे महादेव जमाय भेट रहल अइ। अरुन्धती सेहो कहलखिन हँ महादेव त्रिलोकीनाथ छथिन, महादेव जे छथिन सबके पालनकर्ता छथिन, महादेव सनके केओ छैहे नहि। संहारकर्ता छथिन, महादेव सनके केओ छैहे नहि। सब समझा बुझा कऽ मैनाके आँखिसँ झरझर झरझर नोर बहै छै। बेटीके भरि नैन देखबो नहि केलहुँ आ बेटीके विवाह भऽ जायत तऽ बेटी हमर सासुर चलि जायत। आब कोन उपाय करब? कहै छै मैनाके आँखिसँ बहै छै नोर आ मैया करै छथि 16 श्रृंगार, कोना रहती मोर धिया कोना रहती। बड्ड कनै छथिन माय तऽ माय होइ छनि। चाहे मायके ई नहि बुझाइ छनि जे देवता पुत्र भेलऽ कि पुत्री भेलऽ, माय तऽ माय होइ छनि। माय बड्ड कनै छथिन। सब सप्तऋषि सबके स्वागत भागत कऽ कऽ बर विदाइ कऽ कऽ हिमालय अपना ओहिठमनसँ भेज देलखिन हँ। हिमालय ओहिठमनसँ गेलनि हँ सप्तऋषि महादेव लग। महादेवके कहि देलखिन अपनेके विवाह आओर कहि देलखिन एम्हर हिमालयके जे फागुन चतुर्दशीके अपनेके बेटीके विवाह हेतै। दिन ठेक कऽ चलि गेलखिन हँ सप्तऋषि सब। एम्हर महादेवके कहलखिन हँ जे अपनेके विवाह ठेका गेल दिन, जो फागुन चतुर्दशीके विवाह हैत से सब गोटा आब नीकसँ विवाह करऽ लए चलब। सप्तऋषिके कहलखिन हँ कि अहूँ बराती चलब, जे हकार दऽ देलखिन हँ, हुनका निमन्त्रण देलखिन हँ। कहलखिन हँ बराती चलब। सब देवी देवताके नारद जी बरातीके लेल हकार देलखिन हँ, विवाहके लेल हकार देलखिन हँ। सब देवी देवता अपना परिवारके सङ्ग एलखिन हँ। महादेव तैयार भेलखिन हँ, नन्दीके सजायल गेलै, घुँघरू लागल, आजा बाजा लागल। महादेव अपना जटाके झाड़ि झुड़ि कऽ जूड़ा बनेलखिन हँ, चन्द्रमा सजेलखिन हँ, त्रिपुण्ड केलखिन हँ, तखन जाकऽ बागम्बर ओढ़लखिन। एतबेमे तते सुन्दर लगै छथिन। फूलके मालाके श्रृंगार भेलनि हँ, बाजूबन्द भेलनि हँ, कानमे कुण्डल भेलनि हँ, ततेक सुन्दर लगै छथिन। आब सब जाय लए तैयार भऽ गेलखिन हँ। एम्हर हिमालय अपना काज राजमे लागल अइ। हिमालय सब महादेवके जनबे करै छथिन। एम्हर काज राजमे लागल छथि। मनाइनि कहलखिन हँ कि आब हम सब काज कऽ लेलहुँ, आब हम द्वारपर बैसब महादेवके परिछन लए। बाप रे, जे बेटी हमर 12 साल तपस्या केलक ओहि जमायके देखब, नैन जुड़ायब। टोल पड़ोसके लोकके बजा कऽ अनलखिन हँ, चल हमरा जमायके देखिहे। सब गोटा आयल अइ महादेवके बर देखऽके लेल। पहिले एलखिन हँ गन्धर्व, तऽ ओ कहै छथिन मनाइनि इएह हमर जमाय छै? कहलखिन नहि, ई जे छथिन से देवता लोकनिके गवैया छथिन। तखन एलखिन धर्मराज, कहलखिन ई हमर जमाय छथिन? कहलखिन नहि, ई जमाय धर्मराज छै। तखन ब्रह्मा एलखिन हँ, विष्णु एलखिन हँ। आब महादेव बाबा जानि गेल जे मैनाके बड्ड शौख लागल अइ। गे माय गे माय, महादेव एलखिन हँ। कहलखिन हँ आब कखन अयथिन दुल्हा? कहलखिन आब करेजा थामि कऽ बैसू। नारद कहलखिन आब करेजा थामि कऽ बैसू, आबि रहल छै दुल्हा महादेवके। बाप रे बाप, भूत प्रेत हू हू हा हा हो हो करिते, हल्ला करिते, दंगा करिते, नाच करिते अबै छै। आब मनाइनके करेजा धक धक करै छनि। कहै छथिन बाप रे बाप, केहन जमाय हमर अबैए, केहन जमाय हमर अबैए, गे दाइ गे दाइ, केहन की अबैए गे दाइ गे दाइ। करेजा हुनकर धड़कै छनि। नारद कहै छथिन दिल थामि कऽ बैसू। महादेव बुझि गेलखिन हँ जे मनाइनके बड्ड शौख छनि, तऽ शौख तऽ पूरा होबऽ नहि दै छथिन। आब मनाइन दिल थामि कऽ बैसलखिन हँ। हा हा बिढ़नी पचोहिया भूत प्रेत मृदङ्ग बजबैत, हल्ला करैत, गीत गबैत, नचैत एलखिन हँ। महादेव 5टा मुँह बना लेलखिन हँ, 10टा हाथ बना लेलखिन हँ, कारी रङ्गके चमरखाल ओढ़ि लेलखिन हँ, 3टा नेत्र छनि हुनका, एकटा हाथमे तीर धनुष, एकटा हाथमे खप्पर, एकटा हाथमे खड्ग, एकटा हाथमे चक्र, एकटा हाथमे शङ्ख, सब धऽ देलखिन हँ। 5टा मुँहसँ, एकटा मुँहसँ आगि निकलै छनि, एकटा मुँहसँ पानि निकलै छनि, एकटा मुँहसँ सब चीज। आब कहलखिन हँ मनाइनके नारद कि आब आबि रहल छै दुल्हा, देखू दुल्हाके। जखने सामने एलखिन हँ, हू हू करैत, हा हा करैत, बाप रे। भूत प्रेत करैत मनाइन जे देखलै तऽ कहै छै बाप रे बाप गे की केले गे गौरी गे एहि बर ला तू एते तपस्या केले गे गौरी गौरी गे गौरी की केले गे गौरी धरेक करेजा धक धक साँप फुफकार मारलकै ने एके बेर मनाइन पर मनाइन धरामसँ धरतीपर खसि पड़लखिन हेँ बेहोश भऽ कऽ आ ओम्हर देखै छथिन साँप फू फू करै छथिन आ महादेव जे छथिन से सब बात बुझि लेलखिन हँ आ हुनका कौड़ी कापड़के माला पहिरने नहि नीक रूप भेष लगैत केहने दुनके लगैत बाप रे बाप मनाइन ईसब देखलक आ धरामसँ धरतीपर खसि पड़ल आ धरामसँ खसि कऽ हुनका आँखिसँ नोर बहि रहल छनि एम्हर माता शक्ति स्वरूपा तैयार होइ छथिन हुनका पता चलि गेलनि जे महादेव लीला कऽ रहल छथि हमरा मायके बड्ड परेशान करथिन हमरा मायके ई देखा देलखिन किछो रूप आब ओ तऽ हिलोसँ सिलो भऽ जेतै विवाह नहि करतै आब खसि पड़लखिन हँ मनाइन एम्हर सब बर बरातीमे हिमालय लागि गेल सबके खुआबऽमे पियाबऽमे लागि गेल एम्हर मनाइन बेहोश भऽ गेलखिन हँ तऽ आइ महादेवके बराती छलऽ आठम दिनके कथामे आओर नौम दिनके कथामे मैनाके मोह भङ्ग होयत आओर माता गौरीके विवाह होयत एहि वीडियोमे इएह छलऽ अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब लाइक करब कहऽके नहि बिसरब जय मिथिला जय माताजी।